छलै घुमैके लेल। हँ, किछु भी कहै छियै हम तऽ हमर तऽ कोनो बात नहि मानै छै। आ मनसाके जे कहै छियै तऽ मनसो कपार पर चढ़ेने छै। काल्हि खुना बियाह हेतै आ जेतै संगे, जेतै संगे जेतै मनसा। देखै छियै जतै ततै साबुन अथी सब सब चीज लऽ कऽ छोड़ि दै छियै। अहाँ कतऽ गेल रहियै अहाँ ये? हँ, देखियौ देखियौ, नाटक फेरसँ शुरू। हँ, अहाँके मतलब घूमैत काल नहि तबियत खराब रहैया? हँ, अहाँ जाके अङ्गना पैर दै छियै कि झूठे अहाँ देखबो लगै छियै? हँ, ओकर नहि छै, एगो खेसरीके एगो फसरी भेल, एगो फूटि भाङि गेल, एगो टहकैया, सब वला बात करै छी? हँ, पता नहीं की भेलै। की भेलै? मन नहि मन भेलै। छलै अजीब अजीब लागल। हँ, तऽ एना तऽ घूमैत रहू, बुझलहुँ ने? अहाँके माथ पर चढ़ेने यऽ भाय। भाय तऽ सगाइ कऽ देत आ भाये जायत सङ्गे सङ्गे, बुझलहुँ ने? अहाँ जे घर पर रहि कऽ जे काम काज सिखबै से नहि होइए अहाँके। जकर बियाह होइवला रहतै, 15 दिन अहाँके बियाह कऽ रहल हँ, सब आबैवला छै पाहुन परक, अहाँ घूमैत रहै छियै, टंडेली दैत रहै छियै। हँ, हम प्रेग्नेंट छियै। प्रेग्नेंट छियै? हाँ। केना? हँ, फुचका के साथ। फुचका के साथ? की से प्यार करै छियै? हाँ, फुचका से प्यार करते हैं। यै, नाक कान नहि कटाउ, बुझलहुँ ने? भाय कहै छल जे हमर बहिन एको गो बड़ दुल्हारू। हँ, अइहे नाक कान कटबैत बड़ अथी करै ना छियै। कान कान कहाँ कटा रही हो? सएह तऽ कहि रहल छी, ककरो बला ढीठ पेट आनि कऽ तकर बाद अहाँ कहै छियै बच्चा भऽ गेल। हँ, क्यों, फुचका लड़का अच्छा नहीं है? छोटका लड़का जे अच्छा नहि हो तऽ कहितियै ने भायके। हँ, एते दिन की छल कानमे तेल तोड़, से कहू ने, जखन अहाँके बियाह ठीक भऽ गेल? हँ, हमें क्या पता था कि आप लोग शादी तय कर देंगे। नहि, अहाँके तऽ किछो नहि पता छल। आ तऽ 2 सालके बच्चा छी, बुझलहुँ ने? कहै छै जे बढ़ै नहि से अथी नहि बुढ़ै नहि, से वला बात करै छी। हँ, ई बच्चा तच्चा जे कहै छै सब नहि, झूठ तूठ नहि बाजू, नहि तऽ भाय काटि देत, बुझलहुँ? झूठ नहीं बोल रही हूँ। अहाँके की सच्चे बच्चा यऽ? यहाँ कथी लए नाक कान कटबैके लेल तुलल छियै? हँ, नाक कान कटायब? हँ, 15 दिनका बाद अहाँके बियाह हैत, अहाँ ई बात कहै छियै? हँ, खाय चाहै छी हमरा सबके? नहीं, वो बात नहीं है। भाय सुनत तऽ खुंडी खुंडी कऽ देत, मतलब खुंडी खुंडी कऽ भैया देत को आप अहाँके। मनाइए, जैसे भी करके वो मना के बोलो कि मतलब शादी अहाँके कर हमरा दो। ककरो संग सगाइ कऽ दे हमरा मैं ककरो किसी बच्चा मैं यऽ उनसे शादी नहीं करूँगी। तऽ ककरासँ करब? ककरासँ करब? ओ अपने छोड़ा। हँ, पहिले भाय पूछत। हँ, बाप रे बाप, आइ हमर माय बाप भाय ने रहितै तऽ खुंडी एते खुंडी कऽ अथी कऽ काटि एते देतियै, एते दुख बुझलहुँ? होइतै हमरा। नक्का कथी भऽ गेलैया हैं? अरे, किछो नहि हेतै। की हेतै? किछो नहि हेतै। एकरा कहै छै काम काज जे नहि करै छै कोनो आ भरि दिन जे टहलैत रहै छै, से किया? तोरा 20 बेर के कहलको है जे नहि टहले हैं। हमहूँ मना करैत रहै छी जे एना एना नहि जो घूमे फिरे। जकर 15 दिन के तो बाद टहले बियाह का मन करते तो टहलने का मन करेगा तो टहलूंगी नहीं? हाँ, तऽ टहले नहि तऽ आसे पड़ोसमे जो ने कहाँ कतऽ जाइत रहै छै, बता तऽ। नेंगरा काका ओतऽ तू जाइत रहै छी। आ एतबे उम्हर थोड़े की ने करै केलक। जाइत रहै हँ छै? मैं बाग में गई थी घूमने के लिए। नाक गई। कान कटा के राखि देलक केओ। ई की बाजत निर्लज, ई की बाजत? कथी कुकर कऽ मिलल। देलकै? किसी चोरी के कऽ घर में लेलकै नहीं की? गई। हैं, चोरी कऽ लेलकै की? कतऽ? चोरी कऽ लेलकै? नाक की कान कटा केलक ने? देलकै। सुनबै ने तऽ अपने कपार माथ अपने ए, फोड़ि लेबै, दिमाग नहि बुझलहुँ घुमा ने? बुझला ए, अपन मुँह मे पानी यऽ। पागल छी तू गे? हम पागल छी हैं? देखै छियै जकर लोक बियाह जे सुनतै। छै 15 दिन 12 दिन बाद हेतै। हँ, तऽ अहाँ एहन भाय जे रहतै ने जे बहिनके बड़ दुलार कऽ के रखतै। नहि तऽ तोरा जकाँ छै गला के दबा दियै। प्रेग्नेंट छियै। हँ, लिअ। गई निर्ला जी। एतबे नहि, एना ढीर पेट कऽ कऽ न गई, तऽ कटा ढीर देलक। चुप निर्लज छी कि बहिन बजियौ ने, बजियौ ने। भाभी ठीक कह रही है। हँ, लिअ। पागल छी भऽ गेल हैं? पागल छी भऽ गेल? के नहि, छै? ई के चाहै छै? छै जे हमर भाय भाव सब मरि जाय, सब मरि जाय हमरा। के छै? हमरा टोल पड़ोस के लोक हमरा के सब छै? मारि के देत, छै? टोल पड़ोस के लोक। निर्लज्जी पति। सुनिए, बजियौ ने। हँ, फुचका लाल से प्यार करते हैं। गई, कुछ कहला फुचकी। पागल भऽ गेली है गे, पागल भऽ गेली है, मारते। तो मेरे ऊपर चिल्लाने से या मारने से कोई हल बुझला। निकलने वाला है क्या? नहीं, तोरा पूजा नहीं निकलने वाला है ना, तो उसे फोन करके बुला के बात कीजिए। गलत काम कर। ककरा से, ककरा से बात करिए? ककरा से बात करिए? हाँ, ककरा से बात करिए? तो आजकल अहाँ चाहै छी ने कन कटे कऽ हम से अथी करी? हाँ, अच्छा चाहै छी ने? फुचका लाल से बात कीजिए। गए। की करिए? दिमाग नहीं खराब कर। फुचका दिमाग लाल मारने से से करिए। हमको मारने से कोई हल नहीं हाँ, निकलने तो वाला अहाँ है। जहर नहीं। खुआ के मारि देब हम। आप नहीं करेंगे तो मैं खुद ही कॉल करके बुला लेती हूँ उसे। मतलब से जहर पागल भऽ गेली है, पागल भऽ गेली है। भौजी से मुँह लगबै छी। निर्लज सब। हाँ, चल जो माय बाप के पास में, चल जो तू। सर कुटुम्ब सब लग हमरा सब नौ धक्का। केना केना कऽ कऽ जे छै हम पैसा जुगाड़ करै छी जे तकर तोरा बाद ई हमरा नाक कट बियाह में पैसा खर्चा करब हैं? आ तकर लोग कहते कि जे भाउज नचबै छै। ऊपर से जे छै ने, की बजही गे मैं हैं? उसी से शादी हाँ तो करूँगी। दूटा गाय देबो तऽ हाँ, हमहूँ बजबै। सब समाज हाँ, मनसा बजबै लए छोड़ा के के छोड़ा छै से बजा बजा पहिले। तऽ फुचका लाल से बजेबही छोड़ा के? हाँ, तऽ कथी करा करबही? देबै सगाई। ओकर सगाई पूजा करा करबही? सगाई करा। ओकरा भेज देबै, कहबै मरि गेलै, मरि गेलै, हमरा नहि छल। 15 दिन बाद एकर बियाह छै, सर समाज के की जवाब सर समाज के कहबै जे मरि गेलै, राता राती चलि गेलै, कतौ कटि गेलै गाड़ी मे। भेल बात? बात भेल कि नहि भेल? हां, हो गई बात। आ रही कनको लाज लगै छौ तोरा, कनको लाज लगै छौ जे की कांड कऽ देली है? तऽ सीधा गर्दन के काटि देब, सीधा गर्दन के काटि देब, बुझलौ ने? नाखन जहाँ काटबऽ चाहै छी से काटि लिअ अहाँ, बुझलौ ने? करे जा ठंडा कऽ के रहब, जब हम दुनू प्राणी मरि जायब तखन, बुझलौ ने? कैला मरब, एकरा मारि दियौ ना, कैला मरब? हैं, आ रहा है वो, आ रहा है। हां, तऽ आबि कऽ पूजा करबै, पूजा करबै। देखो ने, तैयो फोटे कम भेलै। हां, निर्लज। एगो लोक इहो छै जे गलती करै छै तऽ कनि मुड़ियो झुका के रहै छै। देखै छी ओकरा जल्दी आबे। सबटा काम धाम से भेली? हँ, आइ छै फुचका यौ। हँ, फुचका लाला हम। तऽ की करनामा अहाँके लिए हमर ननैद के साथ यौ? हँ, कोन कारनामा? सएह कहि रहल छी। सएह छै किया? एना नहि बाजू, जेनाकि कखन लोक सब सुनतै ने, सब अहाँके ऊपर थूक फेकत, बुझलहुँ ने? सब पानि के कथी के थूक फेक? अहाँ जे पेट कऽ देलियै। हँ, हमरा ननैद के। हँ, या हमरा इल्जाम लगाबै छै? इल्जाम हम लगबै छी? देखै छी चप्पल, चप्पल से सीधा गाल के तोड़ि देबै, सीधा गाल के तोड़ि पागल देबै, भऽ गेलियै? बुझलहुँ? पागल भऽ गेलियै? हैं? कथी के खेलै छी? नहि, एकरा चप्पल खाइ के एकरा छै। हँ, तू सब किया खींचे? अहाँके घरमे पहिने जिंदा नहि कए हँ, देबौ सार सब, अहाँके जिंदा बहिन कए के देबौ। संग जे केओ एना करत तखन केहन हैत मोन? हम कहाँ बजाउ किछु केलियै? दियौ ओकरा, बजाउ तऽ, बजाउ तऽ ओकरा। गे, ई धोछी निराशी के कथी बजाउ, ओकरा हम? ए धोछिया के बजाउ। तो जे छै लात ए, भऽ ओ तऽ मना करै छै। कथी मना के करै हमरा? छै। हँ, पूछि। काहे ना मना करे छे? मना हम तोरा से कथी? हम प्यार करै छियौ। तुम्हारे वजह से अपना शरीर खराब किया और तुम कह रहे हो कि मैं कहाँ कुछ किया हूँ। पेट में बच्चा है और तू अभी इनकार कर रहा? किस लिए इनकार कर रहे हो? सब नाटक करे जाइए। किस तोरा से हम प्यार हम कहिया केले से बच्चा हो गेलो हैं? प्यार नहीं किया तो फिर काहे तो फिर हाथ नहीं लगा के देख। हाथ नहीं लगा तो क्या लगा? यौ, नाटक बाटक ड्रामा किछो नहि नहि कर। करियौ, एना एकर बुझै नाटक केओ बाटक नहि छै। किछो नहि कर। हाथ ना लगा तो क्या करे? हम तोरा से प्यार नहीं करै तो छियौ। प्यार नहीं करते, मिलने के लिए क्यों आते थे फिर? मिलने नहीं के आना लिए चाहिए आते, था ना मिलने बतियाने के के लिए। लिए आते थे। रुकू। गई, हमरा घर पर ड्रामा नहीं। चलू बियाह करा। हमरा घर पर ड्रामा नहीं। कथी के बियाह? हम नहीं करबै। शादी करना ही पड़ेगा। एकरे वाला तुम्हारे बच्चा। वजह से हुआ है ना। हमरा हो गेल तऽ देखा ई आज सब। भैया भी बोल रहे, भाभी भी बोल रहे, सब तुम्हारे वजह से बोल रहे मुझे। निर्लज्जी पति नहि तऽ जबरदस्ती। जी फेर करबै भी कतौ चमड़ा आरो उतारि तऽ हैं? बुझला आब ने, जैसे इनकार कऽ चमड़ा रहल छौ उतारि तऽ हैं? हे, हम शादी नहीं करबै। है। चल पकड़। तो ई झूठ बाजै छै, ई झूठ बाजै छै। अखन हाँ, तू झूठ बोलबो बोल। के बजाउ, चल सिंदूर दही। बजेबै पंचायत। सिंदूर दे, झूठ बाजै डालो छै। ना। झूठ बाजै छै तऽ कर कर। रंग हो ना, बुझल ना? बुझल भाय भऽ सब मरि गेल। ना, नहीं होतो छै, जबरदस्ती से शादी कर रहल छी। देखी गे। कातिक निर्लज छै, बड़ दुलारू बहिन छल अहाँके पहिले। पहिले एकरा ढीप पेट कऽ ले मतलब छै के बाद बियाह कर रहल ना, छै। तोरा लागै छै नेता ने, तऽ दिनकर एहन खुश रहबे देखी हमरा घरे। तुम्हारे वजह से भी इतना हंगामा हुआ है। ए, हमरा घर से निकल। जब